बेटी कतऽ जाइ छी बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी गोरे गोरे पैदल पैदल गोरे गोरे पैदल पैदल टुंगुर टुंगुर जाइ छी बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। हमरा घरवाली के अचानक जे बेटी के याद पड़लै, कहलकै जे बहुत दिन भऽ गेलै का आइ जे बेटी जाकऽ भेंट कर अबियौ, जे की होतै कहाँ होतै से नहि जानि। आ ताहि दुआरे हमर कनिया बेचारी पुआ पका देलकै हन, पुआ आ आलू थोड़ि लऽ लेलकै हन झोरामे आलू, कियाकि अपने खेतमे उपजल है ने, ताहि दुआरे जाइ छै का बेटियो दमादसँ भेंट कऽ लेबै आ ई सनेस दऽ देबै का। आइ जब तक जिंदगी है तब तक जे है बेटी ओतऽ जाइ छी आ अबै छी का। आइ बूढ़ भऽ जायब तऽ चलि हैत ने फिर हैत तऽ केना कऽ जेबै। जब तक साँसमे आस है तब तक जे है चलै फिरै छी, जाइ छी का बेटीसँ भेंट कऽ लियै। देखतै बेटी हमार तऽ कहाँ धरतै कहाँ उसारतै, कहतै हमर बाबू आयल हन का। आइ आ जमाए ओ हमार आइ तुरंत कहतै बाबूजी ला जे है मछली मंगा दियौ, मुर्गा मंगा दियौ। जाइ छै कियाकि बहुत दिन भऽ गेलै, बहुत दिनके बाद जा रहलियै हन का बेटी ओतऽ। की करू, अकेले परेशान रहै छी। बहुओ भेल तऽ छोट कुटी के एकरा बुते कुछो हेबे नहि करै है। ला चाउर फटके फटका लिए, जल्दी फटकू जल्दी फटकू। आ मुँह भात में चढ़ै छै, दालि भऽ गेलै, दालि छोकि लै छै धाइ धाइ। हँ धन भऽ गेलै, ला ने जल्दी धू के चढ़ेबै ना। तऽ बढ़िआँ से ओकरा बिछू, फटकू ओकरा, झटकू बढ़िआँ से, झटकू तऽ बढ़िआँ से। कहने छलियै जे ये कंकर वाला चावल नहि ले, तऽ ई वएह चावल उठा कऽ लऽ एलै। धुर की कहै छी, कोटा वाला खाली कंकरे वाला चाउर दे, तऽ हम की कऽ सकै छी? आँय, नीक नीक चाउर बेच ले है, जते कंकर वाला सोनल पाका रहै तऽ जनता के दै है तऽ खाइ लाबै लए। लए जाइ छै तऽ किया नहि कहै छै जे हमरा कंकर वाला चावल नहि दे? कहाँ दै है, अपने से चुनि के लै दे है। मुँह गढ़ा के देख देख के नीक नीक चावल दै है आ हमरा नहि दै है। गहूमो मे एतेक माटी रहै छै। सुनू ना। की? हलिया हम जाइ छी, धाइ धाइ दालि छोकि दै छी। हाँ। आ छोकि के हम जाइ छी काज पर, किया तऽ हमरा लेट भऽ जेतै। ठीक आ फेर छै। लेट के जेबै तऽ मालिक हमरा हटाइयो देतै काज पर से। चलू तऽ नाश्ता केने छी, जाउ ने तऽ। आ तऽ जाइ छी, लिया हम एहिमे चढ़ा दै छै करछुल, ताबे छौके तऽ गरम होतै। हाँ। गरम होतै धरि से ओहिमे छोकि देबै आ जीरा एहिमे धऽ देब। की ठीक छै। हम अबै छी, जाइ छी काज पर। ठीक छै, जाउ। ठीक। कलके अधलो भऽ गेलै आ दालिओ कलके छौंक देलहुँ जे तऽ कखनी हम चावल धोबै। जीरा कतऽ छै? देखो कहले छल खाना लऽ जेतै, लेकिन लेट भऽ गेलै खानामे। की करियै आब, ओन्हे खा लेतै अपन होटल उटलमे लंचके टाइममे। देखो आ सौंसे सौंसे लहसुनके भऽ गेलकै। बजर खसुआके तऽ किछु बुझेबे नहि करै छै। एकरा तोड़िके देतकै ने, उड़के पकतै तऽ हम पैतियै जे उड़के सौंसे पड़ैत रहै छै एकर। दाय चुनमुनिया छ गे, गे दाय चुनमुनिया। हाँ बाबू। बुझी बुझी आय। गोर लागै छियै। फोन आबै केना छै? बुझा आय गे, तोरा दुआरि पर एबो तऽ फोन कऽ कऽ भाई, फोन कऽ कऽ। फोन कऽ के एटा तऽ अभी तऽ दालि भात चोखा जे बनेलियै हँ, तऽ हम मटन मंगा कऽ तऽ बना लेने, रुपया कमा तऽ काम पर चलि। दालि भात चोखा तऽ ले बन बनतै, खेबे करबै। एहिमे कथी ला आलू है? आइ अपने बाड़ी में आलू केने रहियौ। आइ देखै छी ही, आइ बढ़िया आलू छलै बैसल, बढ़िया आलू। बुझल आह बाबू, तऽ आलू आहा। तऽ हमरो घर मे छै। एक कट्ठा में केन छलै, इएह इएह आलू सब छलै। तऽ ओ खरीद के अच्छा, आनल छोट छै। छोट देलियौ आ हन। ई आलू जे छै ने से खेत मे, अपना खेत के आलू बढ़िया आ लगैत मैं रहै जे छै। है तोरा खातिर जे है हाँ पुआ बना देलकौ हन पुआ। ये देखी ये देखी देखी। दाइ के दाइ। बुझी बाबू कहलकै कते दिन भऽ गेलै आ यहाँ हमरा बेटी से भेंट कऽ लए नहि जाइ छी का। आँय, आउ बाबू। पुआ बना कऽ देलकै, जाकऽ भेंट कऽ लेबै बेटी दामाद से। हाँ, हाँ। बुझा आ ते दुआरे तोरा माय के जे सपना में बुझाए बात चलि गेलै। जा हमर मन के आता हमरा बुझै। अच्छा, मेहमान के नहि देखै छियौ? कहलियै ने, काम पर चलि गेलै, तुरंत आ गेलै। हँ। हे भगवान, बुझियौ आइ लेट भऽ गेल छलै तऽ काम पर चलि गेलै। कनि पहिले एतै तऽ भेटो भऽ जेतै मेहमान से। हँ, भऽ जेतै भेट। अच्छा, ठीक है, ठीक है। आइ थोड़े जेबै, आब काल्हि जेबै ने, भेंट होबे करतै। अच्छा, ठीक है दाइ, एकरा रखा, साइड में रखा, साइड में रखा। लाबऽ ने तऽ अभी थोड़े खाइके है हमरा। तैयार सब ठीक है ने, हाल समाचार? सब ठीक छै। आ अपना घर के हाल कान, माय केहन है, बौआ सब केहन है? ए, सब ठीक है। बाबू हौ। हाँ हाँ। ठीक है, हम एकटा लऽ के खा लेबै। की तार भात होइ है? गे, एके गो नहीं, तोरा दू गो, चारि गो, जे मन हो से खोल लऽ कऽ, बुझले? कने अबै छौ, हम अबै छौ खेत तरफ से, कनि घुम ले। अच्छा, ठीक छै, जा। हाँ, कनि हल्का भऽ कऽ अबै छौ। अरे बाप रे बाप रे बाप, अबै तब जे है पेट कनि अथी भऽ गेल है। अबै छियै। ई पहिले झाँपि दै छियै, खाइ छियै, तकर बाद जे छै ने एतना खाइ छियै, भात बनि जेतै ताहिके बाद खेबै। सुनलिए है कि चुनमुनिया कनिया के बाप अइलै है आ सुनलिए है कि एक छिपा मलपुआ लेलकै है आ मलपुआ हमर बड़ फेवरेट छै, ताहि दुआरे हम घर पर का भात नहि खेलिए। जाइ छै चुनमुनिया कनिया के कहबै, हे कनिया, हमरा 5टा 6टा दादा मलपुआ खा लेब हमहूँ। जाइ छी। एते सुन्दर लागल पुआ, देखऽ तऽ, हमरा तऽ खाइते मन करे हन। खा लै छियै बैठ कऽ। हम घरवला रहलै तऽ बाबू कतऽ चलि गेलै से नहि एलै। वएह बुढ़बा के तऽ कनि दऽ देतै, एगो दूगो खा लेतै बैठ कऽ। कनिया अच्छा हे। गे दाइ गे दाइ, ई धोछिया तऽ हमरा लागले रहै छै। गे दाइ गे दाइ, पहिले हमरा झाँके दे। ई धोछिया तऽ लागले रहै छै। जा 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 जा, हे कनिया, हे कथी ला मलपुआ झाँपै छै? तोहर बाबू पुआ लऽ के अइलो है, हमरा सबटा बात पता है। हे कनिया, आ हे कनिया, केहन छै हे? आय, लोक तऽ आन के आन खिया दै है आ तोहर गाँव घर के चाची छियो, काकी लगबो, तऽ केना झाँपै छौ हे? लाबऽ ना, चारि गो पुआ दऽ दे ना, खाय के मन करे। हाँ, हमरा घर में कोई खेलकै नहि आ पहिले हिनकर दऽ दै छियै। नहि एते चतुर भऽ गेलखिन हन, एते कबलान होशियार भऽ गेल तऽ घर में नहि बना कऽ खाबै हन। हमर बाबू लऽ के नहि अपना बेटी लेल, अपना दामाद लेल के हिनका लऽ के। कनिया, केहन बात बोले छौ? बाबू तोहर हमरा के लगतै? समधिए ने लगतै। आय, आ समधि में कोन गिला सिकबा से कह। आय, तोरा नहिरा से अइलो ह तऽ चारि गो दैए देबहु तऽ की कमि जेतौ तोरा? आय, से कह ने। की कहै छै, घर पर खाना बनल छलै, हम पुआ के खातिर खानो नहि खेलियै। हम कहलियै जाइ छियै चुनमुनिया कनिया से चारि गो पुआ मांगि लेबै, ओहे खा लेबै। चारि गोबे, एगो दूगो से ना, चारि गोबे। खबरदार कहै छियै, खबरदार। हमरो माय शौके से हमरा लए भेजा देलकै पुआ बना कऽ, मलपुआ बना कऽ। हिनका नहि शौक खाइके, बेटा पुतोह नहि खाइ लए दे। जे अंगना अंगना घर घर थरिया लऽ लै छथिन आ जाइ छथिन ने, कहै नहि छथिन, कहै नहि छथिन, घरे घरे माँगि माँगि के खेतो, खाली माँगि माँगि के खेतो। गे भुटिया धोछी मेराती, हमरा धक्का मार के निकाललक, धक्का मार के, आ तू मालपुआ खैबे आ हमरा लीलो करबे? आँय गे धोछी, एहन केने मालपुआमे पेश दै छौ, एहन केने पेश दै छियौ कि खाइते तू मरि जेबे। ओम खूम जो, ओम खूम जो। हुँ, हुँ, ले ले, जाइ छियै। कथी बोलै छी? जाइ छियै, नहि खैबो तोहर मालपुआ। खा सब प्राणी मिलके। हाँ। खा। जान, अपना घर में लुत्ती फंसा ही ले गेलन जे घर घर हुलकल घुरतो था धोछिया कहीं के। गेदा गेदा, ई हमरा की भऽ रहल छै? चक्कर उक्कर सब दै लगलै, पेटोमे दर्द होइ लगलै। ई केना भऽ गेलै तुरंत एकाएक? ओ तऽ हम एकेटा खेलियै। गेदा गेदा, माय गे, बाप रे बाप, माय गे, अंगनामे तऽ कोइ हेबे नहि। हमर बाबू कतऽ दन चलि गेलै? बाबू गे, माय गे, बाप रे, गे माय गे, केकरा हम कहिए, केकरा हाथ पड़िए गेतै? बाप रे, माथा लगा फटल जाय जेना लगे। बाप रे बाप, पेट उठ सब दर्द कर है। गे माय गे, बाबू गे, माय गे, बाप रे बाप रे बाप, बाबू बाबू गे, माय गे, गे माय गे, हमरा अचानक की भऽ गेलै? बाप रे, गे माय गे, बाप रे, गे माय गे। कहाँ गेलौ ये? बाप रे। लाओ, भेलै? माय काम पर से चलि एलियै, लाओ खाना, लाओ, भात भेलै? जा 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 ये। बाप रे। एना किया बाप रे माय के करै छै मर हैं जाऊ बुझा मर जाऊ मरि जामा या की भेलै यहाँ के या भेलै की माय गए चाचा कहे माय गे बाप रे हमरा पूरा माथा आर फटल जाए पूरा पेट आर फटल माथा आर फटल जाए दर्द है बड़ जोर किया दर्द होय है जेना कि प्राण छूट गेल हमरा या किया कुछ खा लेलिया करबा कर ए, नहीं कुछ खेलिए बाबू एले खाली बाबू एले एगो पुआ खा लेलिए आर कुछ नहीं खेलिए बाबू एले हँ हाँ अहाँ के बाबू आयल हँ बाबू एले बुझियौ तऽ कबर हमरा कहबो नहि केलकै जे मेहमान हम आबै छी ई आलू सब इहे लेलखिन की आलू छै पुआ छै एमे झापल छै बुझ। गमाइ ग ई आलू आ पुआ खेली हँ गमाइ ग आइ गे तऽ पुआ खेली तऽ पुआ से कहीं पेट में दर्द भेली हँ कहीं मैदा तऽ नहि पेट में धरलकौ बाप रे नहीं है माय ग ये हमरा डॉक्टर लग ले चलो ना बुढ़िया आयल छलै बाप रे बुढ़िया? ये कोन बुढ़िया आयल छलै डनिया बुढ़िया डनिया बुढ़िया? बुढ़िया उ कुबरी बुढ़िया ये हाँ। बाप रे बा जे बाप की तोरा पता हो कि उसी नंबर के डाइन हाका हाकी तोरा कैला ना घर में तू टप देली हैं अपने चलल पुआ मांगे आयल छल हम नहीं बाप रे बा ये तेहरू नजर के कारा जे ककरो खाइत देख ले तो ओकरा पेट फूल जाय है पेट में ओकरा दर्द क दै है ओ हक्कल डाइन एक नंबर के गाछ हकै है आय सुखल गाछ के हरिया दे हरियर गाछ के सुखा दै है कर हमरा आँय? देखा दे कतौ। बाप रे बाप अब कत्ता लऽ जे देखाबला कत्ता लऽ जे नमहान हाँ बाबूजी जा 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 दाई की भऽ गेलै दाई के की भऽ गेलै यौ बाबूजी की कहै छी ई हमरा गाँव में कुबरी बुढ़िया हाका हाकी डाइन है हाँ हाँ अहाँ के दुर मालपुआ लऽ के आयल छलियै सनेस में लऽ के आयल छलियै तऽ मांगे ला तऽ एकटा दऽ देलकै ने मालपुआ आ से नहि देलकै ताहि खातिर बा पेश देलकै बाबू दादा छटपटाई है एकदम धर्म नहीं है एकदम धर्म नहीं है डनिया पेश देलकै हाँ हाँ डनिया ही पेश देलकै हन बाप रे बाप छोड़बै नहि छोड़बै नहि जाइ छै धोतिया के घर से झटा पकड़ि के ओकरा लेने हम आबै छै घर से कनि बम देखैत रहबै हाँ पाहुन देख देखले बजा के ला पकड़ने आबै छै डनिया ही के बाप रे बाप बाप रे बाप गे गे तू केहन भऽ गेला का आ बूढ़ पुराने ले एकदम तऽ दऽ देती सनेस कनि उठा कऽ बाबू डनिया के नहीं को दै छै हमन सब घर वाला कहलकै नहीं कुछ देला बुढ़िया तो ते दुआरे हम नहीं जो देला तू बुझै छलही कि ओ डाइन जोगिन है का आय ओकरा से मुंह लगाब तऽ हमरा कुछो भऽ जाय ए, तऽ तू किया जाय अथी के लिए का एगो पुआ दऽ देती बुझ कहीं से दर्द भऽ रहल है ना बेटी के दर्द भऽ रहल है आय, बुझिया जब समझा दे तो नमहान कि ओन तो आदमी से मुंह नहीं लगबे के तऽ नहीं लगबे के चाही आय रे बौआ रे छोड़ ना रे झोटा दुखाए रे तोरा छोड़ दियौ तू हमरा बहू के पियास देला हम तोरा छोड़ दियौ तू चल चल तू ठीक कर हमरा बहू के नहीं तो तोरा हम गू घोर के पियाबो गू घोर के हाक हाकी देनिया कही के हैं ई सब के श्याम बेटा के तू खेने घुरे छी ही ठीक ठीक कर हमरा बहू के ठीक कर देखियो ये हरा शंखनी है देनिया केहन छी समझी की है? हाँ, केहन छी ये हरा शंखनी आय। केहन छियै हम केहन छियै आय अहाँ अपन बेटी के इएह संस्कार देने छियै कि कोई घर अंगना घर में आबै तऽ ओकरा अपमान कऽ के भगावल जाइ है आय आइयो अहाँ पुआ लैली अहाँ के बेटी से जे हम चारि गो पुआ मांगली से अहाँ के बेटी हमरा नहीं देलक अरे हमहू समझलियै हन कि बूढ़ पुरान के किया अरे की कहै छी सी नंबर के मलछनी है ई। मक्षिनिया है कनी केकरो कुछो नहीं दै है हैं देख के मैल त देबे कर तोरा मालपुआ खाय के छले त तू हमरा कहता हम तोरा दितियो मालपुआ एकरा ठीक कर हम तोरा मालपुआ दै छी। बौआ! मालपुआ बहुत तोरे लेले ठीक कर। बात पर हम तोरा कनिया के ठीक कर रहल छियौ हाँ, ठीक नहीं तऽ एकरा हम चपेट में ला जैतियौ रा ठीक कर। चपेट में एहन काज भूलो के नहीं करू ठीक कर हम तोरा मालपुआ देबो ठीक कर आय ठीक कर देखी हमर पुआ हां नहीं त गू घोर के तोरा पिएबो शुक्र का के भक्ता के नहीं बचले तो ओझा भक्ता के बचे दिया तो तोरा सबटा गुणवान हम घिचवा देतियो ठीक है शांत रह हम ठीक करै छियौ ठीक कर ओकरा ओम खोम जो ओम खोम जो ले ले तोहर कनिया ठीक भऽ गेलो ले भऽ गेलै हाँ ले ठीक ले छै मालपुआ ने? ले जाओ आइ दिन के बाद यहाँ कुछो मांगे ले तऽ हमरा कह दिया ले पकड़ ला पकड़ ला पाँच छह टा दऽ दे बुआ रे लल मलपुआ खातिर हमर जी रखतल या की कहै छै बाबू रे ए, आइ तोहर कनिया जे हमरा नहीं अपमान करतौ रे ले जो। तऽ तोरा कनिया के हम किया पेश जो हमहूँ सब खेबै हमरा बाबू नहीं जाओ, खेतै। जाओ, जाओ। जा ठीक है समझ जाइ छी एहन काज भूलो के नहीं ले करू ला जी। दोबारा आ दोबारा अब हमरा के ना घर में यहाँ एहन काज नहीं करे अच्छा ठीक छौ नहीं करबौ बेटी पुतोह के घर में घुसि के इएह देखलिए काज बाबूजी देखलिए एकरा कहै छै जे कोई कुछो मांगे तऽ दऽ दी मरै छी हम अक्षिणिया एगो फरकी के मुंह पर लगा दै छियै फरकी लागल नहीं देखले छियै बंद कऽ के रहतै ने घर में बुझियौ तऽ खुले कहियो तऽ छोड़ि देने खुले अहाँ गेलियै तऽ छोड़ि देलियै रहए बंद नहि केलियै छै खुले जा छोड़ि देलियै। जा ना पुआ खाओ खाओ आ पुआ। बाबूजी अहाँ खा लेब आउ ने अंदर हाँ हमहूँ खाइ छी दाइ हम वाला खाना निकाल बाप रे बाप दर्शक बंधु देखलिए अपने सब देखलिए उ डनिया जोगनिया सबके आय अखनो अपना समाजमे तेहन तेहन डाइन जोगिन सब है का गुणमान फेंके वाली सब जे मत पूछू। दोसरके सिया बेटाके चटपटमे प्राण लऽ लै है का आ जान लऽ लै है। लेकिन एना नहि करबाक चाही। यदि तंत्रे मंत्रे सीखै छी तऽ लोकके भलाइ करियौ, लेकिन बुराइ कखनो नहि करब अपने सब।